सही जिनगी। अहाँ सुनलियै कि नहि? सही जिनगी हमरा सबके सही जिनगी जीबाक अइ, मुदा सही जिनगीके बाट के देखा रहल छथि? सही जिनगीके बाट कतऽ अछि? सही जिनगीके बाट छथि के? एहि सबटा बातक ऊपर आजुक दिन हमरा लोकनि मनन करब। एहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि अहाँके पता अइ कि सब किछु प्रभु यीशु मसीह छथिन, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि बाट, सत्य आ जिनगी तीनों हमही छी, हमरा बिनु केओ परमेश्वरक लग नहि जा सकैत छथि। एहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि जहन अहाँ सही जिनगीके विषयमे विचार कऽ रहलहुँ हेँ तहन अहाँके सही जिनगी तहने भेटत जहन अहाँके जिनगीके वास्तविक मित्र, वास्तविक मालिक प्रभु यीशु मसीह भऽ जेताह। तहन हम अहाँसँ प्रार्थना करब, अहाँसँ कॉल जोड़ब कि अपन जिनगीके सही बात हुनके लग दऽ दियौन जे सही बातके बात छथि, अर्थात जे सहीमे अहाँके जिनगीके मालिक छथि। हुनके अपन जिनगीके मालिक बना दियौ, हुनके सर्वस्व थमा दियौन कि लिअ प्रभु, हम अपन जिनगीके सब किछु अहाँके दऽ दै छी। जहन अहाँ अपन जिनगीके सब किछु प्रभु यीशु मसीहके दऽ देबै तहन अहाँके आनन्द हैत, अहाँ हर्षित भऽ जायब, अहाँ खूब आह्लादित भऽ जायब, अहाँके पता लागत कि अहाँ ठीकसँ जिनगी जी रहल छी। हमरा लोकनि देखै छी पहिल पत्रसँ पोथी तकर 4 अध्यायमे, तकर बाद हमरा लोकनि देखै छी पहिल पत्रसँ पोथी तकर दोसर अध्यायमे, पहिल पत्रसँ पोथी तकर तेसर अध्यायमे। ई तीनों अध्यायमे पतरस एक एक कऽ कऽ एहि बातक गप कऽ रहल छथि कि सही जिनगी कोना कऽ हमरा सबके जीबाक अइ। एहिठाम हमरा लोकनि देखै छी पहिल पत्र तकर 4 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे पतरस कहै छथिन, ओ कहै छथिन कि आब हमरा सबके मूल्यांकन करबाक अइ कि वास्तवमे हमरा सब प्रभुक संगे छी कि नहि। एहिठाम पौलुस सेहो एहि बातके रोमियो पत्रीमे बाजै छथिन। ओ कहै छथिन कि हमरा सबके रोज रोज एहि बातक ऊपर मूल्यांकन करबाक अइ कि काल्हि तऽ प्रभुक संगमे छलहुँ, आइ हम प्रभुक संगमे छी कि नहि। बहुत लोक संतुष्ट भऽ जाइत छथि कि हम 10 साल तक खूब प्रभुक लेल काज कयलहुँ हेँ, आब कोनो जरूरत नहि अइ। मुदा हम हुनकासँ कहबनि कि बहुत नीक बात अइ कि 10 बरख तक अहाँ बहुत नीक रीतिसँ परमेश्वरक संगे छलहुँ, हुनक काज कयलहुँ हेँ, मुदा अहाँ कखनो करबाक अइ। एहि दुआरे परमेश्वर पिता अहाँके जिनगी देने छथि, एहि दुआरे अहाँ जीवित छी, ताहि दुआरे एहि उद्देश्यके कहियो अपन जिनगीसँ जाय नहि दियौ। इएह थिक सही जिनगी, इएह थिक सही जिनगीके बाट। किएक तऽ सही जिनगीके बाटक जहन अहाँ बुझि जायब तहने पतरसक ओहि अध्ययनके, ओहि महान अध्ययनके अहाँ अपन जिनगीमे लागू कऽ सकलहुँ हेँ। पतरस जहन अपन जिनगीके विषयमे अध्ययन कऽ रहल छथि, ओ देख रहल छथि कि हुनकर जिनगी केहन छलै आ प्रभुके साथ जहन ओ अपन जिनगीके आरम्भ केलखिन तहन ओकरा बादमे ओकर जिनगी केहन भऽ गेलै, एहि बातक पतरस देख रहल छथि। एतद हम अहाँसँ कहब, हाथ जोड़ब कि अपनो जिनगीके असगरेमे बैस कऽ देखियौ कि काल्हि तक अहाँ केहन छलहुँ, आइ अहाँ केहन छी, आ जँ काल्हिओ तेहने छलहुँ आइयो तेहने छी तहन काल्हिओ तेहने रहब। एकर मतलब भेल कि अपन जिनगीके मूल्यांकन सही रीतिसँ अहाँ नहि कयलहुँ हेँ। तम साहेब ने अहाँके जिनगीके बाटक दिस हम लऽ जा रहल छी। जिनगीके बाट प्रभु यीशु मसीह छथि, ओहि दिस हम अहाँके घिसेट रहल छी, ओहि दिसमे चलू। किएक तऽ परमेश्वर पिताके पवित्र वचन कहैत अछि कि इएह थिक जिनगी, एहि दऽ कऽ चलू, इएह थिक बाट, एहिमे दऽ कऽ चलू। एहिठाम परमेश्वर पिताके पवित्र वचन, परमेश्वर पिताके जीवित वचन एहि बातक बताबैत अछि कि इएह थिक जिनगीके बात, एकरेमे चलू, एहिमे अहाँके फायदा हैत, आगाँमे फायदा अहाँके नहि हैत। एतद परमेश्वर पिताके महान अनुग्रहमे अहाँ बनल रहू, परमेश्वर पिताके महान अनुग्रहमे अहाँ हुनकर छायामे बैसल रहू, जाहिसँ पतरस बाजै छथिन कि आब तऽ हम बुझि गेलहुँ हेँ कि हुनका छोड़ि कऽ आ दोसर केओ नहि छथि जे हमरा परमेश्वर पिताके गाम तक, हुनकर घर तक, हुनक द्वारि तक, हुनक सिंहासन तक लऽ जा सकैत छथि। एकमात्र प्रभु यीशु मसीह छथि जे हमरा ओतऽ लऽ जा सकैत छथि। हुनके में सामर्थ्य छनि, हुनके ई अधिकार पिताके दिससँ भेटल छनि। हमर मित्रवर, हमर सुननिहार, जहन अहाँ एहि बातके सुनैत छी, परमेश्वरक वचनक जहन अहाँ सुननिहार भऽ गेल छी, तऽ हम अहाँके इएह कहब कि एहि बातक ऊपर विश्वास करियौ। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जिनका लगमे कान छनि ओ सुन लथि कि परमेश्वरक पवित्र वचन अहाँसँ की कहैत छथि। जहन अहाँ परमेश्वरके पवित्र वचनक ऊपर विश्वास कऽ रहल छी तऽ ई काज अहाँके जिन्दगीमे भऽ जायत। एहिठाम पतरस बहुत दीनतासँ, एहिठाम पतरस बहुत प्रखरतासँ एहि बातक गप कऽ रहल छथि, एहि बातक बता रहल छथि कि अहाँके परमेश्वरक लग कोना जेबाक अइ, परमेश्वरक वचना कोना सुनेबाक अछि। जँ अहाँ स्वस्थ मनसँ, नीक मनसँ परमेश्वरक दिस ताकि रहल छी, अहाँके जिन्दगी सही भऽ गेल। इएह थिक सही जिन्दगीके बाट, इएह थिक सही जिन्दगीके आधार आ इएह थिक सही जिन्दगी। जहन अहाँ अपन सही जिन्दगीके बुझि गेलहुँ हेँ, जहन अहाँ सही जिन्दगीके आधारके जानि गेलहुँ हेँ, तहन परमेश्वरक लगमे रहू। हुनका एम्हर ओम्हर जायके जरूरत नहि छनि। जे केओ प्रभुके लगमे छथि ओ प्रभुके भऽ गेलाह। आब अहाँके एम्हर ओम्हर जायके जरूरत नहि यऽ, किएक तऽ अहाँ बुझि गेलहुँ हेँ कि प्रभु अहाँसँ, अहाँके जिन्दगीसँ की चाहैत छथि। हमर मित्रवर, हम इएह कहब, हमर भाय बहिन, हम इएह कहब कि परमेश्वरक वचनमे बनल रहू। जेना पतरस कहैत छथि ओही तरह अपन जिन्दगीके चलाबैत रहू। आब हम मननके एहिठाम विराम दऽ रहल छी।